परदेसी परदेसी जाना नहीं मुझे छोड़ के मुझे छोड़ के परदेसी मेरे जाना। आई रे बा। बाप रे बा ततना समधिन कैसे के खुआ देलकै कटहर के अचार जे तखनी से तऽ हमरा पेट जेना गुर्र गुर्र यौ लेहमान के बाबू यौ लेहमान के बाबू की महकै छै यौ पूरा सरेन अरे गाड़ी जे स्पीड में चलै छै ने तऽ ओकरा टायर में सँ गंध अबै छै कनी कनी लीकेज करैत रहै छै बात कहै छी मालिक काल्हि परसू में चारू टायर चेंज केलिए हन आ गाड़ी केना आवाज करते गाड़ी के टायर अरे रोड पर चलते तऽ गाड़ी महकतै ने उएह महक तोरा सबके चुप। लागै छै तोरा अपने खा पिए पर कंट्रोल नहीं रहैया रे हम कथी खा पी कऽ तरैला भेल छी हमरा तऽ जे समझिन देलक उहे खा कऽ छी तोरा पेट कहने पाजल रहिए मुरई के खंडर सलाद बैठल। नहीं खेला अच्छा, आ ठीक। मुरैया नहीं तो भाव का है अच्छा चुप एते जे छै से नहि करू मेहमान के बाबू कऽ कऽ जे है दुनिया के चुप सलाद रहू। मुरई वाला खा गेलै यौ मालिक जी हाँ। अहाँ सब तेहन तेहन अथी करै छै बदबू कर रहल है हम बुझा बेहोश भऽ जाब गाड़ी नहीं चला पायब जे कहि नहीं यौ देलियै। नहीं ड्राइवर साहब नहीं चलाओ ड्राइवर चलाओ साहब एहन बात नहीं करियौ सुबह पहली गाड़ी से मैं तो घर आऊंगी मैं तो सुबह पहली गाड़ी से मैं तो लौट आऊंगी जीजा जी आँय? केना हम तऽ जल्दी जे छै से पहुँचू ने पूरा एकदम गंध कऽ रहल है हाँ हाँ करू रुको रुको आ, की भेल जीजा बाप रे बुझाइ छै दम घुटे लागल हमरा कतौ गाड़ी रुकाबू ने कात में अहाँ नहीं नहीं गाड़ी नहीं रुकते गाड़ी के आगा जान दियो बड़ा ड्राइवर अगर साहब बाहर जाए के तो जाओ लेकिन एना नहीं करू गाड़ी में एना अहाँ सब करब तऽ हम गाड़ी छोड़ि के भागि जायब उतरि जायब नहीं नहीं बाबुआ देखा जहिना लोग एला हन बाल बच्चा या बीच रास्ता में नहीं छोड़ एनाहिते घर तक पहुंचा दे आ फेर हम तोरा छोड़ै ला चलि अयबह हाँ, हाँ। छोड़ि देबह जीजाजी। यहाँ तक हाँ ई पूरा गाड़ी में लगे छै सरेन सरेन जे छै से की महक रहल छै की एते? करबै बाहरी हवा अंदर